ओ कनिया चाहे भिखारी के हो या करोड़पति के, सामान खरीद लेला के बाद दुकानदार से लावा दुआ में या फ्री में एक दूटा सामान जाबे लऽ नहीं लिए तो ओकरा मन के पूरा संतुष्टि नहीं हेतै। आ घर वाला से 2000 रुपया मांगि कऽ जेतै बाजार, आ बाजार से सामान कीन कऽ एला के बाद घर वाला के बगैर पूछले जे से बजनाइ चालू भऽ जेतै। 500 में ई लेलिए, 700 में ई लेलिए, एते में ऊ लेलिए, ओते में ऊ लेलिए। आ ओकर घर वाला मने मने जोड़ि रहल है तऽ 2000 में 2500 3000 के हिसाब हेतै, उ दऽ देने सामान के नाम सुना देने हेतै। आ तहकीकात से ई पता चलत कि जे 500 रुपया बचाइयो के लऽ एलै। आ जे जनी जाति के लबका फैशन के बेसी हवा लागल है, वो अगर बाजार जात तो एहि प्रकार से कपड़ा पहनने रहत कि अहाँ के बुझायत कि एकरा घर में कपड़ा का अभाव हेतै, नहीं तो ई बाढ़ि पीड़ित हेतै, एकर कपड़ा लत्ता सब बाढ़ि में दहा गेल हेतै। आ जब वएह घूमि कऽ घर पाओत तो ओकरा घर में एते कपड़ा भरल हेतै, अब और कपड़ा राखऽ के ओकरा घर में जगह नहीं हेतै। ई तऽ छल किछु जनी जाति के बात, आ जँ एके कात बात करबै तऽ एकतरफा भऽ जेतै, एहि दुआरे चलू किछु पुरुष के बात कऽ रहल छी। जँ सुतला राति में अपन बच्चा काने तऽ दिल में दर्द होइ छै, आ पड़ोसी अड़ोसी के काने तऽ सर में दर्द होइ छै। एकर ठीक उल्टा, जँ अपन कनिया काने तऽ सर में दर्द होइ छै, आ जँ अड़ोसी पड़ोसी में कोई काने तऽ दिल में दर्द होइ छै। आ एकटा सहानुभूति उत्पन्न हैत मन में, आ बाहरा निकालि कऽ एगो दोसर से कहबै, आहा हा बेचारी कते सहज है, आई छौरे है चंडाल, फेन हेतै आई कुटि देने। ई बात सुनि कऽ जकरा कहै छै ओहो उल्टा कहि देलक, आइ हो परसू तऽ तोरो कनिया कनैत रह, तऽ ई तुरंत कहि उठत, ए हमर तऽ हेबे करे तेहने। कोनो पुरुष के फोन एलै, ओनहर से जैसे लाइन पर महिला आई कोनो, आब एनहर से ही बात कर रहले है, है की समाचार है, हंस के कहि रहले, भोजन भेलै कि नहि भेलै, की भोजन बनल छलै, और सब सबटा कुछ बता देते। फेन पूछते और सब धिया पुता के की हाल है, ई केना है, उ केना, सबटा पूछ लेते। फेन अंतिम में कहते और सब, आनी की बात खत्मे नहीं होते। एहन परिस्थिति में अहाँ बुझि लियौ कोई आन कोई भऽ सके शायर सोरहोई जी या कोनो एहन प्रेम भाव वाला महिला, 100% गारंटी है कि एहिमे अपन कनिया नहीं भऽ सके। मैं देखो आ जब फोन आबे आ तुरंत कहिए, हाँ की बात है, हाँ कतऽ छी, काल्हि तऽ आनि देने रहियै, की केना भेलै, आ चुप बटबै छै, चल जल्दी राख। एहन स्थिति में 110% बुझि लियौ कि कोई और नहीं, अपने घर के फोन हेतै। अब एकटा लवहर प्रेमी अपना प्रेमिका से कहि रहल, अपने जैसे घर के आदमी सबसे डरा कऽ जैसे टॉयलेट में जाकर फोन कर रहल, लेकिन फोन पर जैसे अपना प्रेमिका से कहि रहल लवरी से कि जाबे तक हम छी अहाँ के एक रत्ती डर के कोनो बात नहीं। जमाना कतऽ से चलल छलै आ कतऽ पहुँच गेलै। पहिले जैसे फिल्टर पानि साफ करऽ के लेल लगाओल जाइ छलैया, आब फिल्टर मोबाइल के कैमरा में लगाओल जाइ है। पहिले पानि साफ करै ला फिल्टर लगाओल जाइ छलै, आब चेहरा साफ करै ला फिल्टर लगाओल जाइ है। सोचै छी कि केहन ई दुनिया संसार भऽ गेलै, सोचै छी कि केहन ई दुनिया संसार भऽ गेलै। परसू जे अधिकारी घूस लैत पकड़ेले जेल में गेलै, परसू जे अधिकारी घूस लैत पकड़ेले आ जेल में गेलै, आइ वएह घूस दऽ कऽ जेलसँ बाहर भऽ गेलै, आइ वएह घूस दऽ कऽ जेलसँ बाहर भऽ गेलै। हाँ तऽ अपने सबके हँसाबक दुदाबक लेल एनाही हम अबैत रहै छी आ विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीचमे अबैत रहै छी, जेनाकि अहाँ सबके ज्ञाते हैत। आ अपने सब कमेंट कऽ के बतबैत रहू केहन लगैया आ कतऽसँ देख रहल छी। आ जँ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। आ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेजके जब फॉलो नहि केने छियै तऽ अहाँके पाइ नहि लागत। अहाँ जे वीडियो देखै छियै सुपरमे लिखल जेतै पेजके नाम हमसब छी मिथिलावासी, ओकरा फॉलो कऽ दियौ। आ यूट्यूब पर देखै छियै चैनलके सब्सक्राइब करू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।